मेहमान, मेहमान, कहाँ कोई नहीं घर में? मेहमान भैया नहीं घरे, ओनिए गेल। कतऽ गेल है? ओनिए गेल। जाओ ना, कनी बजेने आओ ना, या चलि आयल। ए, गोलगप्पा भैया। अच्छा, खुश रहो, खुश रहो। की हाल चाल यऽ? ठीके है। आइ हमार घर दिशा के नहीं एलिए? आइए एबे के लिए, ओ पीफी चले भेजने। ए पीफी भैया। हाँ। चला कि नहीं पीछा? आओ ना, बहिन घरे कथी कुर्सी पर बैठू, नीचे में बैठे छी। बहिन के घर तो हब, लेकिन बहिन कहाँ भाई? अच्छा, वही है। अच्छा, एकटा बात कहू त, रह नहीं दियो ना एही पर। अच्छा, बैसू ना, हमारा घरे पहली बार अहाँ एलिए। अच्छा, एकटा बात कहू त मेहमान? कहू। झगड़ा लड़ाई होई, झगड़ा लड़ाई जगह पर अहाँके तऽ कम से कम आबक चाही हमरा घर। केना हो, कोन मुँह से आब? से हमर जलील कऽ के गेल ओकर मतारि, से बाते छोड़ू। यौ, अहाँके मालूम हब कि हम अनसार लव मैरिज केने छी। हाँ, वो तो मालूम है। आ तब गेलियै तऽ एको बेर फोनो तक नहि केने हमरा। ओकरा लग फोने कहाँ है? आ नहि फोन केलकै तऽ अहाँके कम से कम जायके चाही कि नहि जायके चाही, से पहिले कहू तऽ। कनिया पर अहाँके नहि माया यऽ, बेटी पर तऽ माया है? अहाँके बेटी तऽ है। हमर नहीं माया, हमर नहीं प्रेम। अनसा के बात नहीं, मेन बात बुढ़िया के है। कहू तो, हमार घर में आबि के हमरा पीट के गेल। अच्छा छोड़ू, बुझलिए मेहमान, सब बात भूल जाओ। यो बर्तन रहे है 10 गो तऽ हड़बड़ाई नहीं है तऽ फेर सा अथी तऽ होई, जर होई बर्तन कि नहीं? अनसा कुछो कहती तो हम बर्दाश्त कर लेती, लेकिन साउस भ के हमार बहन के सामने हम थप्पड़ मारि गेल। अच्छा मेहमान, वो बात सब छोड़ू, माता पिता है, बुझलिए? आ ओ माता पिता आब कऽ देलकै तऽ की करबै? जाओ या माफी मांगबै, बुझलिए? माफ कऽ दे तू सब। हम माफी मांगिए? हम उनटले हमारे पीट के गेलै, और उनटले हम छी माफी मांगा? अरे तऽ माफी नहि मांगबै? नहि। तो फैमिली के लेल की से की लोग करे है। अहाँके कनि कहिए झुकल तऽ झुकि नहि सकै छियै। अभी आओ, जान है, जान भौजी आ बौआ के लके आबा ना। ओये जाओ, माफी मांगा बा, बौआ के अंसा के लके आ। ठीक है, यदि हमर रिश्ता बचाबऽ के लागी झुकी पड़तै तऽ हम झुकऽ लए तैयार छी। अहाँ जाउ, हम अबै छी। लिअ, आउ, ये चलै छी ताई। तऽ अहाँ भैया जेबै तऽ बौआ के लके अइबे नहि? हाँ, अते सब अते, बौआ अते आ तोहर भौजी हो। हाँ। आई आई, आब कते दिन हम साई लग रहत? दूर, हमरा किला बदबी छै, दिमाग किला हमरा खराब करै छी। किया ने गेलियो? कते दिन माथा पर बैठ के रहते ये जा। नहीं लऽ जाही मेहमान ओकरा? नहीं लऽ जाही के की, ओइला रहते आ सब धन संपत्ति खैते। ए, अनसा। जा, मेहमान चलि एलियै, बैसू बैसू। ट्विंकल। हाँ मामी। देखी ना तो तोर पप्पा एलो। केना छै बेटा? मम्मी कहाँ हो? नहीं मालूम। बहुत दिन पर एलियै मेहमान। भने चलि एलियै। हे अनसा के एको रत्ती नहि मन लगै छलैया घरे, आब लऽ जइयौ एकरा सबके, बोर भऽ गेल है रहिते रहिते। नहीं जो बा, जो तो अपना नानी के आ मम्मी के बोला के लेने आगे जाओ। यही लाई लिया भौजी। ली लाई लिए या तो बैसू ना, बैसू। कुछो खाए? नहीं नहीं, कुछो नहीं खाए, इस सन्यास रहे। हो ला धइ। My. हाँ। कहली एक बाजी फोन करिए। क्या करा तो फोन करबी ही गाय? क्या करा आय? ट्विंकल बाबू। नहीं, गलती बा हमर, वसूल है। गर्दन कटा सकते हैं लेकिन गर्दन झुका सकते नहीं। वो तोरा फोन नहीं करतो आ तो उनटे करबी? तोरा ला तो बेटियो वो चढ़वाला कथी है? शांत रह, कुछो नहीं कर, तो आराम से रह। कोनो चीज के दिक्कत होइयो तो तो हमरा कमाई ई खाए। नानी गई, नानी। हाँ। पप्पा एलो। तोहर पप्पा एलो? दोगला जलमल चलि आयल, दोगला जलमल। ओकरा छोड़बै ने, कहै छियै रे, नीचा थूक चटला तऽ अयले। चल जाइ छियै, बढ़िआँ से ओकरा बेजती करबै थूक चटा कऽ, तब दोगला जलमल के जाय देब। ई दोगला जलमल अखनी आयल। भौजी। हाँ। अनसा अखन धरि हमरा से नाराज छिते है? नहीं बउआ, वहन कुछो नहीं है। वनी वनी जा जाके कनित रही है। आ ई बुढ़िया जे है ना, से नाक पानी माछी बैठा दी है। बुझै छी। लिउ ने, हाँ, पानी लिउ, पिउ ना, बैसू। भैया कतऽ भौजी? नहीं हवा घरे या। या, दोगला जलमल आबि गेलै, आबि गेलै, आबि गेलै दोगला जलमल तो आबि गेलै। लाज नहि होइ हो निर्लज्जा? केना कऽ नेरायल थूक चाटै एलै रे दोगला जलमल? आँय, हमरा बेटी के लेबै अयलै हँ? जइबो। आये माय दिमाग नहीं है यहाँ के भसिया गेल छियै। कथी ला न बाजै छ? चुपे चापे रह से कहि दै छियै। कथी चुपे चापे रहतै? ट्विंकल जाओ अपना मामा के बोला के लेने आओ। हाँ मामा के बजा के लतै, हमर बेटी है, हमर बेटी घरे रहतै, हम जाबत जीबै ताबत अपना बेटी के भारपन करबै। कुत्ता कहीं के मुंह उठा के चलि आइल हमरा दूरा पर, कहियो भौजिन के पानि नहि पीने छल रे दोगला जनमल। पहिले अहाँ गरियाबै छियै आँय? गरियेबै नहि, गरियेबै नहि, हमरा बेटी के मारि के भगैला। अनसा के लिए आयल है, जाय दियौ। नहीं जाय देबी, हमर बेटी है, हम घर में राखब। जो अपना ब्यूटी के सेनुरा कर रखिए रे दोगला। कथी कथी बच्चा सब कथी हमर सब कोनो इज्जत नहीं। तू 10 गाड़ी पर लेब हमर बेइज्जती करने हबा। ए आ तू तू हमर बेइज्जती तू बर्दाश्त कर छे? देखै छे तू सब तू नहीं बजले आज से पूछ के आओ तू हमर क्यों नहीं। तू यदि हमर घर वाली रह ना तो बैठ जा। चुप कथी भेल बा? हां क्यों चुरे क्यों नहीं बीच में आओ, क्यों नहीं बीच में आओ। अहाँ क्यों छै? अहाँ के बेटी रह सकिए ना तो हमहू रह लेबै आ रहबे नहीं बियाह क के देखब अहाँ के। हे बेजमान कथी भेल? कथी बीच में क्यों नहीं बोलू? कथी अहाँ के बेटी की बड़ घमंड हवा, बड़ खूबसूरत छे। तोरा मुंह पर तू थूकै छियौ तोरा मुंह पर, बुझले ना? आज दिन से तोरा हमर कोनो रिश्ता नहीं, तलाक भ गेलौ, छुट्टा पत्र भ गेलौ, बुझले ना? वास्तव में आज दिन के बाद जब हम आएब ना तो वास्तव में हम तोरा के बच्चा, बुझले ना? कथी सुगर जगह तकै छियो नी? आँ तोरे काल तऽ सब चीज भऽ रहल घर, बुझलियै? कथी भेलौ? मेजबान के हम बजेने छलियै यार। अरे तो बजेने छल? हाँ हम बजेने छलियै, कहलियै अपना घर वाली के लऽ जेतै अपना साथ में। हमरा भेलै अपने आयल छलैया। अपने केना चलत गे? जिंदगी भर तू अपना बेटी के रखबी घर में? हाँ रखबी रखबी, हमर बेटी कतौ नहीं जतै। हाँ रखियो, 10टा बियाह करवा दियो बेटी के। तो चुप तो नहीं बाज, हमरा बिखता मस्त लहरैया नहीं लहरैया से नहीं। अहाँके मन ठंडा कर और पेट देबा के बात कर जा निकाल। मरबी त खाली बेटी के साथ में ल जेबी। हाँ मरबै त साथ में ल जेबै ना, जमीन है जमीन पर रहतै हमर बेटी। देखै छियौ कते दिन रहै हो। तो सब जो तो सब जो निकालै ऐसा हम चलू देखै छियौ रहो बेसी जम वही। हम बुझै छियै ई तमाशा वाली हमरा घर में तमाशा लगबैया। वना करन बाजू धूमि कहीं के ई मौगी जहिया अबैया तहिया एकरा सिरिंग चढ़ा दै है। बेटी तो चिंता नहीं कर, हम छियौ ना गए। हाँ जिंदगी भर हम पोसबौ रखबौ, ओहने मर्दवा ल जतै तो चल दलान में, चल चल दलान में। हाँ ये बौना छोरा हमरा धमकी देखै तो चलता। हमरा बेइज्जती केलक, हमरा ओकरो देखा देबै, देखबै केना ने हमर बियाह होय। जो तोरा बगैर हमहू जी लेबै, जी लेबै। क्या करो मोहताज रह टीम। ए भैया तो दारू पीने छ आ भौजी सब का है? बेटी बेटा बेटी बैठ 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 बैठ। हां आई हो भौजी के नाम के त भौजी का है? तोर कोनो भौजी ना कोनो भगवान ना, हमरा बेइज्जती केल, हमरा बेइज्जती केल। हम दोगला बच्चा, हम दोगला बच्चा नहीं कोई नहीं तोरा दोसर भौजी। नमस्कार सब गोटा के आग्रह अइ हमर सबके वीडियो देखै छियै, बड़ निमन सब मेहनत कऽ कऽ हमसब बनबै छियै, जे हो नहि से हो सामान सब आनि कऽ बिना पबनी के पबनी बनबै छियै अहाँ सबके लेल जे केहन लगैया। आँय जँ नीक लागैत होतै तऽ अहाँ कथी कहबै? वीडियो के लाइक करब। हाँ हम कहबै शेयर कऽ दिअ, हम कहबै कमेंट कऽ दू, आ तकरा बाद सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब। हाँ बेल घंटी दबेनाइ ओहो नहि बिसरब। हाँ आ प्यार दुलार अपन आशीर्वाद देनाइ सेहो नहि बिसरब। आ लाइक तऽ एक जरूर बनै है। आ काकी हमरा केला छोड़ देलियै? तोरा कोइला छोड़ देबा, तू अपने भगै छै। आ हमरो तरफ से एक लाइक कर देबै। एकदम। यहाँ लाल है ना यहाँ। आ हमरा तरफ से एक लाइक कर देब। My God. हाँ। लाइक मारियो। ये हमरा केना छोड़ देलिए, हमरा तरफ से एक लाइक कर दे। अहाँ तरफ से लाइक कर दे कार्य भलतै। आ एना कर, एना करू कहै छी, सब गोरा आबि गेलियै आ झुमकी के छोड़ि देलियै। तऽ ठीक छै, झुमकी तरफ से नमस्कार करै छी। यदि वीडियो सब नीक लगैया तऽ बिल्कुल लाइक सब्सक्राइब शेयर बनबे करै है। एकदम। हाँ, तऽ अहिना देखैत रहू, हमरा सबके चैनल के साथ जुड़ल रहू आ सपोर्ट करू। धन्यवाद।